ई गरीबी जान लऽ कऽ छोड़तै ई गरीब के ई गरीबी जान लऽ कऽ छोड़तै ई गरीब के की दोष दियै भैया की दोष दियै भैया अपन तकदीर के ई गरीबी जान लऽ कऽ छोड़तै ई गरीब के गरीबी एक एहन दलदल होइ छै जाहिमे इंसानके एक बेर प्यार फँसि जाइ छै ओहिमे ओहिमे से निकलनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइ छै आइ बुझऽ जकरा ने बाप दादा वाला जर जमीन छै तऽ ओ अपन बेच बिकिन के खेतै आँय आ ऐशबाजी करतै आ जे शुरुए से गरीबी जिंदगी में जी रहल छै आँय ओ आदमी की करतै ओ आदमी तऽ इएह करतै ने देहाड़ी कमा के एतै तब खाना खोराकी खेतै आँय की करू भोरे हम उठै छी झोरा लऽ कऽ बाजार जाइ छी काम काज करै लए आ से देखा कामो काज नहि मिलैए की करू कोना हमर दिन दुनिया कटत कोना हमर घर परिवार चलत किछु समझमे नहि आबैए बाप से बीमार रहैए ओकरा दवाइ दियौ टाइम टेबुल नहि देबै तऽ ओहो बाप हमर चलि जेतै एहि दुनियासँ आ कनिया रोज रोज हमर आशा बटिया जोहैत रहै कि आइ गेलै काम पर घरवला हमर गेल काम पर ओतऽसँ रुपैआ लऽ कऽ आयल तकर बाद खाना खोराक की कर बना पीना आँय आ से देखब आइ फेर काज नहि मिललै अब हम अपना कनियाके की जवाब देबै। बाबूजी बड़ तबियत खराब बुझाइ छल। बाबूजी कनिको घबराथिन नहि। हिनकर बेटा गेले हन ना काज पर ओनहर से घुरथिन ना तो जरूर हिनका दवाई लेने अयतन। कनिया उ दवाई छलै से की भेलै कनिया? ओकर सबटा दवाई हिनकर खत्म भऽ गेलन ना, खत्म भऽ गेल। कहै छथिन बाबूजी हमहूँ सब तऽ मजबूर छियै, तें दुआरे नहि एते दर्द में छथिन। गरीबी के कारण हिनकर सही से इलाजो नहीं कर पाबै छी। एहि जे आइ अमीर घर में रहथिन ही तऽ हिनकर इलाज कहाँ कहाँ नहीं होते, D M C H P M C H R जहाँ तक होते तहाँ तक हिनकर इलाज करबेते। लेकिन जतबे गरीबी छै ओतबे ना हिनकर दवाइयो नहीं ढंग से आ पाबै छै। लेकिन तैयो नहीं घबराते ये हिनकर बेटा भगवान छन ना, हिनका कुछ नहीं होय देतन। गेल छथिन काम करे, उ अगर घूम के अयथिन तऽ लेने अयथिन अहाँ ला दवाई। कनिको ये नहि घबरा- भगवान ऐसे निक लऽ जा भगवान की कष्ट में बाबूजी केहन बात करे छथिन, अगर करू हिनका कुछ कनिया? भऽ जेतै तऽ फेर हम सब केना के रहबै? आबि गेलियै? अरे लेकिन बड़ी जल्दी आबि गेलियै। अच्छा ओ सब बात छोड़ू, बाबूजी के दवाई लेलियै या आइयो? तखन बाबूजी के बहुत तबियत खराब छै और ऊपर से हैं, अहाँ तऽ चलि गेलियै काज पर, कुछ बना के बाबूजी के खानो नहि खुएलियै। घर में एक मुट्ठी चाउरो नहि छै, कुछो नहि छै घर में, तऽ कथी बना के दियै खाय ला? हाँ ऊपर से बाबूजी के दवाई नहि छै। कहाँ दवाई लेलियै? झोला कहाँ? बौआ आइयो एहिमे तऽ कुछो नहि है, आ नहि दवाई है नहि घर के राशन पानी है, तऽ केना की होतै तऽ आँय? कहाँ से लइए, कहाँ से दवाई लइए आ कहाँ से राशन पानी लइए? जब हमरा कोनो कामे काज नहि लागैया तऽ हम कतऽ से हम लाबू कहू ना? हम अपने मजबूर छी, बेबस छी। अरे देखबे करै छी, अरे घर से निकले छी झोरा लऽ कऽ काज पर से काज मिलत आइ तऽ दूगो रुपैआ कमायब, उएह दूगो रुपैआ से बाबू के की दवाई दिलो हम देब खरीद के, घर के राशन पानी आनब। लेकिन हम की करू? किछु दिन से तऽ हमरा कामे काज नहि लागैया। आइयो अपना सब तऽ कहुना कऽ भुखलो 2 दिन रहि जेबै, लेकिन बाबूजी के तऽ तबियत खराब छै ना, हिनका तऽ समय से दवाई नहीं मिल पावे छै। अगर खाना पीना नहीं खेथिन तो फिर की होता है? आय अहीं कहियो ने की होतै। की कहू, अरे की हेतै, हमरा तऽ अपने किछु समझमे नहि आबैया। करू तऽ करू की? एगो बात यौ। की कहै छी? हम ना अपन नैहर जाउ। अपन नैहर? हाँ, अगर हम नैहर जाकऽ भौजी के ई सारा बात कहबै तऽ हमरा बुझि पड़े है भौजी हमर जरूर मदद करते। आँय, की करू, जाउ नैहर हम? जब अहाँके इच्छा हेतन कि हम अपन नैहर जाकऽ अपन भौजाई आरसँ मदद मांगी तऽ जा सकै छी। सएह तऽ, नैहरके लोक कोन दिन काम एतै? जब दुखे दर्द है तब ना काम एतै। जा सकै छी। एहि मुसीबत में काम एतै तऽ कहिया एतै? हम जाइ छी कि एक बार कनि कनिया, घुमि आबै छी। कतऽ जाइ छियै? बाबूजी, आबै छी कनि हम, बस एक दू घंटा में घूमि कऽ चलि एबन, चलि एबन घूमि कऽ जल्दी हम। जाउ, सबेर सकाल लेकिन आयब सबेर सकाल। बौआ, दवाइ नहि लेली? बाबू, की कहिया तोरा, अरे जाहि दिनमे समय हमर नीक छल, दिन दुनिया नीक छल, तऽ कामो काज बढ़िआँ जकाँ लागै छल। आब जे समय खराब भऽ गेल, दिन दुनिया खराब भऽ गेल, तऽ आब तऽ देखै छियै कामो काज नहि लागैए हमरा। हम कतऽसँ दवाइ बीरो आनियऽ आ कतऽसँ घरके राशन आनि दियै? हे जब तू भगवान, रुपैआ कमेबे नहि करबै तऽ हम कहाँ से लैयै? तू यहाँ कहाँ? ऐसे नीक भगवान लऽ जा हमरा, की कष्टमे हमरा दै छै। बाबू, तू चिंता नहि कर, हमर कन्या केना गेल। ने चिंता करी बौआ, दवाइ भी दूर छटपटा रहल छै। बाबू, कुछ नहीं होई देबो हम। जब तक तोहर बेटा जिंदा रहता ना, तब तक तोरा कुछो नहीं होई देबो। दवाई दिरो आनबो हम, बहुत जल्दी आनबो हम खरीद के तोरा दवाई दिरो, इलाज बारी करबेबो। गेला हन कन्या हमर ओ अपना नहिरा, ओतऽ से जे पैसा लऽ के एतै ना तऽ ओहिसे हम तोरा इलाज नीक जकाँ करा देबो आ दवाई सब खरीद देबो। अरे हाँ, मालती ज्वेलर्स वाले बोल रहे हैं। अरे हाँ, आपको जो हम अंगूठी पारने के लिए दिए थे, बोल दिए थे ऑर्डर, तो आप अंगूठी परवा दिए? ओहो, आपको पता है कि हमारे भाई का शादी है, तो शादी में हम जाएंगे। आपको हम कितना बार बोले कि हमको अंगूठी जो है जल्दी परवा दीजिए, जल्दी परवा दीजिए, फिर भी आप नहीं परवाए। लेकिन जल्दी हमारे अंगूठी जो है परवा दीजिएगा, समझे? भौजी। हाँ, ठीक है, मैं रखती हूँ, फिर बाद में मैं कॉल करूँगी। गोर लागै छी। खुश रहिए। क्या बात है, बोलिए, आइए, बैठिए बैठिए। आज कैसे कैसे भाभी का याद आया आपको? कुछ ना, बस एनाहिते आबऽके मन भेलै मिलके, ताहि दुआरे अयलहुँ हँ। कहलहुँ भौजी, भैया कतऽ गेलै? अरे आपको नहीं। पता है ना कि भैया आपके काम पे चले जाते हैं, सारा काम हम ही को घर में करना। बोलते हैं आपको भैया को कि थोड़ा सा सुबह का झाड़ू लगा दीजिए, सो नहीं बजर खसुआ लगाता है झाड़ू आ सवेरे सवेरे चल जाता है। हाँ? जी, केहन बात करै छियै? हाँ? अहाँके रहते हुए भैया झाड़ू लगेतै? अरे कैसे नहीं लगाएगा? हाँ? दहेज लेके शादी करके आया है हमको लेके, तो झाड़ू लगा देगा तो क्या हो जाएगा? हाँ? अहाँ की करै छियै भैया झाड़ू लगेतै? अरे हम तो आंगन पारी चलाते हैं। भौजी, आंगनबाड़ी नहि होइ छै, आंगनबाड़ी होइ छै। अरे वही आंगनबाड़ी चलाते हैं, तो हम चले जाते हैं वहाँ, तो क्या आपका भैया जो है थोड़ा सा झाड़ू लगा देगा तो क्या हो जाएगा? खैर छोड़िए वो सब बात, हमको पार्टी में जाना है। बोले। पार्टी में? हाँ। अच्छा, कहले भौजी, हम अहाँ पास ने एगो काज से आयल छलै हन। अरे खाना पीना खाना है तो खा लीजिए जल्दी से, हम जो है ना रूम बंद करेंगे और हमको जो है शादी एक ए, ए, मेरी सहेली का जो है रिसेप्शन होने वाला है, उसका शादी हो गया है, उसी में जाएंगे। लेकिन भौजी, अखन तऽ हम एलहुँ हन और एते दिन के बाद एलहुँ, तऽ कम से कम अहाँ रुकि नहि सकै छियै? अरे हाँ, वो भूल गए, अभी जो हम बात कर रहे थे फोन पे। हाँ। अंगूठी परवाने के लिए दे रहे हैं, जानते हैं, हम जो है सोना के चेन जो है इस भौजी। बार बनाए हैं, ऐसे ऐसे वाला, ऐसे ऐसे वाला डिजाइन वाला, देखिएगा अरे आप। ऐसे ऐसे लाऊं वाला क्या? बनाओ चाहे कैसे कैसे वाला, अंगूठी परबावे नहीं है, अंगूठी बनवावे है। बाजे के पहले सीखू अहाँ। अरे ये मेरा फैशन का है बात, मैं जैसे बोलती हूँ वैसे ही मेरे लिए ठीक है, आप मुझे मत समझाइए। हाँ। ई सब बात छोड़ू भौजी, कहलहुँ कि बोलिए। हाँ, हम किछु काज से आयल छलहुँ हन। की कहै छी भौजी, अहाँके पाहुनके काम काज नहि लगै छै और ओहिमे हमर ससुरजीके तबियत बहुत खराब भऽ गेल छै, ताहि दुआरे चाहलियै हन कि अहाँसँ कुछ पैसा अरे। मदद लऽ कऽ अहाँ हुनकर दवाइ बीरो आनि दियै। अरे काम काज नहीं लगता है। कीजिएगा खोज के, नहीं होता तो बाहर प्रदेश भेज दीजिए। अब वैसे भी आपको ससुर का है तो किसी से ले लीजिए पैसा और उसका दवाई कर, जब मेहमान जी कमाने लगेंगे तो दे दीजिएगा। गांव घर में बहुत कोई के खर्चा भऽ गेलै हमरा आरके ऊपर, और अपन घर वाला के हम केना के बाहर भेजिए? हाइट के छोट छथिन, हुनका कोई जल्दी काज पर रखे नहीं चाहे छथिन। अरे हाइट के दुआरे। छोटा है तो क्या मैं बड़ा कर दूं? मेरे बस की बात है जो मैं आपके पति को बड़ा कर दूं? मैं आपको कितनी अहाँ बार बड़ा बोलूं? नहीं करू, कम से कम 5000 के काम चला दू ताकि हुनकर दवाई उवाई आनि दिए। देखिए अगर खाना है, भूख लगा है तो रात में जो पराठा मैं बनाई हूँ 2 ठो रखा हुआ है, खा लीजिए। लेकिन अभी जो है मेरे पास पैसा नहीं है, क्योंकि मैं जो हूँ अंगूठी पारने के लिए दे दी हूँ, और मेरे भाई का शादी है तो उसका जो है जितना शादी का खर्चा होगा वह भोज उज जो करूँगी वो मैं करूँगी, क्योंकि मैं आंगनबाड़ी चलाती हूँ। भैया सब मिले के छले। हाँ कितनी बार मैं बोलूँ आपको कि आपके भैया नहीं है, नहीं है, फिर भी मेरे माथा जो है चट रहे हैं। कोई बात नहीं, जब भैया आए थे ना तब भैया से मिल कर जेबे, अभी कनी रुकै छै कनी देर। हाँ भगवान, मैं कैसे इसको भगाऊं यहाँ से? हर बार क्या धर्मशाला है मेरे यहाँ जो कुछ न कुछ बहाना करके आती है और मेरे पति से जो टान टान के ले जाती है, लेकिन इस बार तो इसको मैं कुछ नहीं दूंगी, कुछ नहीं दूंगी। ऐसा बहाना करके इसको भगाती हूँ यहाँ से कि दोबारा ये आएगी नहीं। घर जो है आपको जो है ना बैठना है बैठिए, अपने भैया को जितना देर इंतजार करना है करिए, क्योंकि वो जो है 3-4 रोज बाद आने वाले हैं। तब तक जो है मैं रूम बंद करके और जा रही हूँ। जाइ छी। कहाँ जाइ छी भौजी? मैं आपको कितनी बार बोली हूँ कि मैं जो हूँ कभी भी घर पे नहीं रहती हूँ, काम काज करती हूँ, कभी किटी पार्टी के लिए जाती हूँ, कभी मैं शॉपिंग के लिए जाती हूँ, और कभी जो है मैं अपने सहेली बात के नहीं भौजी, कोई बात शादी नहीं। में जा। हम सारा बात अहाँके बुझि गेलहुँ। अहाँके जते पार्टी फंक्शन में जाइके है, जते घूमे फिरे के शॉपिंग करे के है करू, चलै छी हम, एते बहाना मारे के कोई जरूरी नहीं छै। प्रणाम, चलै छी। बोलती है प्रणाम, आई थी तो पैर छुई थी और अभी जो है प्रणाम करके जा रही है। अरे जाना, तेरे से मेरे को क्या मतलब है? बाप रे बाप, हे भगवान, बाबू के तऽ और सीरियस हालत खराबे भेल जाइ छै। अब बुझ हमर कनिया एक जुग गेलै अपना नैरा पैसा से के मदद मांगे के लेल, आ से देखक हमरा बुझाइया नैरे में बचि गेलै कि की भेलै। आय सफेर से कल पाइ कौड़ी लऽ कऽ अयतै तकर बाद ने बाबू के हम बाजार से दवाइयो आनि देतियै, आ से देखक अखन तक नहि गेलै। अब कोना इलाज बारी करेबै अपना बाबू के से नहि कही, से नहि कही, कखन हेतै नहि हेतै। अहाँ तऽ आबि कऽ बैसल छी आ एको बेर हमरा कहलहुँ नहि से हम आबि गेलहुँ। अरे ये लाउ तऽ कोइ बात नहि, पैसा लाउ, पैसा लाउ जल्दी से, हम बाजार जाइ छियै आ बाबूके दवाइ आनि कऽ हम दऽ दै छियै। बाबूके देखियौ ने पूरा सीरियस हालत खराब छै। कोन पैसा दू हम अहाँके? कोन पैसा दू? आँय अरे कोन हम नहीं अपन पैसा रख ले आयल छलियै जे जाके तुरंत लऽ कऽ चलि एबै। अरे कोनो आनठान अहाँ गेल छलियै? अहाँ अपना नैहरा गेल छै पैसाके मदद मांगेके लेल, आँय? अपना भौजाई से मदद मांगे के लेल गेल छलियै? हाँ, कि गेल दोसरा छलियै। तेसरा से गेल छलियै? गेल छलियै अपन भौजाई लग में, लेकिन भौजाई हमरा ला पैसा लऽ कऽ ठाढ़ नहीं कि लिया दे, जाओ अहाँ अपन जरूरत पूरा करू। अरे मुसीबत के घड़ी में तो कतबो आन रहो कतबो अपन रहो, कोई नहीं मदद करे छे, कोई नहीं मदद करे छे। मुसीबत के घड़ी में हर कोई साथ छोड़ दे छे, वह हमर नैहर के लोग के ला। अरे हमर भौजाई पानि तक ला नहीं पूछले तो पैसा देना तो दूर के बात छे, दूर के बात छे। जहिया हंसी खुशी रहे, घर परिवार नीक चले, तहिया सब कोई रहे, लेकिन जखने हमरा घर में दुख के पहाड़ टूटल तो सब कोई साथ छोड़ देला। हम कहो कहाँ से लाओ हम पैसा? जे उम्मीद से गेल छली नैहर, उम्मीद पर पानी फिर गेल। हमरा पास एको रुपया नहीं, कौन रुपया दू हम आके दवाई करबला पापा के? कोई बात नहीं, अहाँके नैहराके लोक नहि अहाँके मदद नहि केलक ना, छोड़ि दियौ, कोई बात नहीं। आइ तारीख से ककरो से भनबैके नहि छै, बुझलहुँ? ककरो से दोस्ती महिम नहि करैके छै, नहि ककरो से रिश्तेदारी निभाबै के छै। तऽ की करबै आब, केना के बाबूजी अब के जे इलाज जेना करेबै? हेतै हम अपने देख लेबै। जाउ अहाँ बाबू के तरद्दुत करू, सेवा करू जल्दी से बाबू के। जाउ, हम देखै छै गाँवमे, देखै छै ककरो नंग हम मदद मांगे लए जाइ छी। ठीक छै। देखै छी कर्जे महाजन हेतै, हम कर्जे महाजन उठा कऽ अपना बाबू के इलाज बढ़िया जगह करेबै। ठीक छै, जाउ। जाउ जाउ अहाँ अंगना। हे भगवान, आखिर गरीबे के एते दुख भगवान किया दै छ, किया? मालिक, मालिक यौ, अपन खोलू ना गेट। हेलो, बात कोइया? हाँ हाँ, हम थोड़ा मालिक बाजि रहल छियौ। की मालिक, पैसा कहिया तू देबी रे? आय कर्जा उठा के लऽ गेला, कहली जे मालिक आइ दै छियै, मालिक वएह दै छियै, अखन तक कते समय भऽ गेल। आइ रुको ने रे, रुको ने। अर्जेंट काज या, अर्जेंट काज या, ताहि दुआरे यहाँ नहि एलहुँ हन। अखनी हम एगो फोन बतियाए रहे हैं ना, साथ रवि 3 महीना का ब्याज बचा हुआ है, 3 महीना का ब्याज आए ना तू मुड़ देता है ना सुई देता है। क्या बात है रे? आए क्या बात है, कब देगा? मालिक, फिर 1 महीना कम समय दे। मालिक यो मालिक। अच्छा ठीक है, तुम करिए रखो एक मिनट, रखो, सुन हम लिया बाद में मालिक। फरियाते हैं, बाद में फरियाते हैं। क्या बात है बोला। कहलो मालिक, हम किछु काज से एलहुँ हन अहाँ। हाँ। अहाँ अगर मदद करबै तऽ हमर बाबूजी के दबाई दिलो कर। अरे कौन चीज के मदद थोड़ा करियो? मतलब आय? मतलब मालिक, हम बाबू के सीरियस हालत खराब छै। हाँ। कहलो किछु पाई के मदद करू ना अहाँ। भरि गांव में हम कर्जा बिया हम लोग सबके देन छियै भरि गांव में, लेकिन अखन तक जे है ना सुइ दै है लोक ना मोड़ दै छै। आय? मालिक, अहाँ अखन तोरा सामने बतेलियै है ना। एकोटा रुपया नहीं राखब अहाँ के, हम एक एकटा रुपया ब्याज जोड़ के यहाँ के हम दऽ देब। देख सुना लाल, पैसा दिए के तो बात नहीं है, पैसा अगर देबो तो हम टाइम पर से लेबो पैसा। अहाँ मालिक है ना, हम टाइम से सधा देब अहाँ। 15 रुपया सूदी लेबो। अरे सैकड़ा 15 रुपये कतऽ से मालिक? 15 रुपये तऽ चलबो नहि करै छै। अरे बड़ से बड़ तऽ 5 रुपये ब्याज या तो 10 रुपये, 15 रुपये मालिक बहुते महगा भऽ गेलै। 5 रुपया सपना तू देखते रह, 10 रुपया लिए के हाव। अहाँ मालिक आय जे कहबै से हम। 5 रुपया 4 रुपया पहिले कथी है रे? हमरा कथी है खराती है ता? आय कते पैसा चाही? कम से कम मालिक 10,000 रुपया चला दैतो। 10,000 रुपया हले गान ले गुथ ले है का, अखने एक आदमी दऽ गेलै हन, राख पैसा। जाइ हो मालिक, जाइ हो, चलै छी मालिक। चलै छी कहाँ? अच्छा दस्तखत कर, पेन पकड़, आता पर आता। अतः जो जो गोर लगै छी मालिक। आ ध्यान बहुत- बहुत रखिहे। धन्यवाद जे यहाँ आबि पाइ अहाँ हमरा चलेलहुँ। अब जाइ छी इएह पाइ से लऽ कऽ अपना बाबूजी के जल्दी से इलाज करे। अरे हम तऽ कामे करै छियै लगानी भिरानी वाला, चलै लेकिन छी मालिक। समय पर लोग दऽ दै तब ना। अहाँ मालिक हम समय पर दऽ देब, हम चलै ठीक छी। है जो, ठीक। ध्यान रखिहे। जे के टिन्ही टोला पर, टिन्ही टोला पर जे भुवनेश्वरा जे लेलकै पैसा, जे अखन तक नहि देलकै हन, अखन तक नहि। जा कऽ जे 50टा बात कहै छियै, 50टा बात। आम लेबै ये, आम लै जाय जाओ, आम मालदह आम छै अपना गाछी के, आम लै जाय जाओ, बाजार से एकदम बढ़िया आम छै, लै जाय जाओ, आम लेबै ये, लै जाय जाओ, मालदह आम छै बाजार से एकदम बढ़िया मालदह आम। अरे हाँ हाँ, LIC। अरे आम हाँ, लेबै ये। शाम में आइए ना तो मैं शाम में बात करती हूँ। हाँ LIC बीमा करवाना है। अरे अरे 1 मिनट रखिए रखिए। ए अरे मैं तुम्ही को कह रही हूँ, सुनो। ओ आम लेके या, आम लेके यहाँ क्या? अरे दूर जाओ, कहता है कि हम लोग को जो है इज्जत सारा पानी में मिला रही हो तुम। हाँ आम बेच रही हो, और जब बुझी हो कि भाभी पहचान गई है तो तुम भाग रही हो जैसे कि मैं तुमको पहचानती नहीं हूँ। अरे तो हम आम बेच कुछ करू हो जे अहाँ के में कथी है? हैं अहाँ के की जा रहल या? अरे तुम अपन मेहनत करे छी, चोरी नहीं करे छी, जे यहाँ ना बजे छी। अरे तो तुम अपने लिए नहीं तो कम से कम तुम अपने भैया के लिए मेरे बारे में तो सोचो कि हम लोग को कितना बड़ा सोसाइटी में कितना हम लोग को पदवी अरे। अरे तो ओनाही तो अपन मेहनत करै छै, कतौ चोरी नहि करे गेलै अहाँके घर में जेना बजै अरे छी। चोरी नहीं कर रही हो तो क्या तुम भूखे मर रही हो? अरे राशन में तो राशन पानी तुमको मिल रहा है, अभी अहाँ सरकार पर- कितना अच्छा दे रहे हैं, अहाँ और फिर भी आम जो बेच रही हो। अच्छा, हाँ? सरकार के भरोसे पे जिए हम? कितना अहाँ शर्म अपन से के कमा दऽ देलियै हमरा। अरे भाई हेतै से की एक रुपया दै छी अहाँ भाई भौजाइ भऽ कऽ केना दुत्कार के भगा देलियै? तऽ तहिना जहिना भगा देलियै अपन देहरी पर से दुत्कार के, तहिना हमर काम में दखल अंदाजी अहाँ नहि करू, बीच में टांग नहीं आया। फिर भी तुम ये आम नहीं बेच सकती हो, क्योंकि इससे जो है हमको चिंता है ना, सब पूरे अच्छा। गांव में चिंता है कि तुम हमारी ननद हो, और अगर जो कोई देखेगा तो हमको कितना बड़ा शर्म शर्मिंदगी होगा, हाँ? अपन जाती हो? शर्म अहाँ अपने पास रखू। अहाँ के शर्म से, अहाँ के इज्जत से हमरा कोनो मतलब नहीं है। अपन हम काम करबे करबे, अपन मेहनत करबे करबे, आ मेहनत कऽ के पैसा कमाइ छै, कोई चोरी कऽ के नहि। बढ़िया इज्जत सिखावे वाली हमरा लग। बताइए कैसी है मेरी ननद, हाँ? अरे नहीं दिया तो उसका मतलब क्या हम लोग का इज्जत बर्बाद करवाएगी? फेर आनलियै हन आम गाछी से आम सब, एहि दुआरे आनलियै कि एक एक पथिया देलियै कनियाके, कहलियै गाँव सबमे जाउ टहलि के बेचने आउ, आ ओ बेच के एतै तब ई आम सैंत के राखै छियै, तब ई आम लऽ जेतै अपन बेच एतै। जब तक कोनो बिजनेस नहि करबै तब तक कोनो दूगो रुपैआके आमदनी नहि हैत। आँय, की करू? कर्जा महाजन लऽ कऽ बाबुओके इलाज करेलहुँ उएह पाइसँ, आ किछु रुपैआ रहि गेल छल, उएह पाइके कहलहुँ बिजनेसे ठड़ा कऽ दै छी। अखन आमके सीजन छै, आम सब बेचबै तऽ इएहसँ दूगो रुपैआ हैत, आ तकर बाद दोसर चीजके फेर बिजनेस कऽ लेब, आम चलि जेतै तऽ। की करियै? ओ गेलै हन हमर कनियाँ अपन आम बेचै लए, आम बेचके एतै आ फेर हम ई बला कहबै जाउ बेचने जाउ। ओनाहितो तो हम छोट छी। सुनल छ रे। के? अरे ओ, मालिक। अखन तक जे तू बियाजो के पाई वापस नहीं खेला हन, हैं? मालिक। देखिए, तू तो कहली जे टाइम पर मालिक हम पाई दऽ देब। आ मालिक, अहाँके तऽ हम सबटा बात कहनिये छलहुँ। हाँ। नीचामे नहि बैसू, रुक जाउ, रुक जाउ, कुर्सी आनै छी अहाँके। ए कुर्सी रहतौ तब ना देबे हमरा बैसे ले, आँय? बुझल अखन तक जे बाप के तोरा तबियत ठीक नहीं भेलौ हन? कहाँ भेलै तबियत ठीक? देखै छियै मालिक, दबाइ चलते है हमरा बाबूके। की कहै छी मालिक, ओहिके लऽ के अहाँके ब्याज हम एहिबेर नहि भरि पेलहुँ। अहाँ से रुपैआ उठा के आनलियै। हाँ। तऽ बाबूमे लगेलियै किछु रुपैआ, आ किछु रुपैआ बचि गेल छलै, तऽ सोचलियै कि इएह रुपैआ लऽ कऽ किछु अथी करू। खाइ ओ सब बिजनेस बात करू। छोड़, बिजनेस करिहा बाद में। आमके देखै हमर छियै जे मालिक, पैसा बिजनेस लेले करि रहल हन से छी। पैसा वापस कऽ दे, वापस कऽ दे हमरा अर्जेंटी, जे हमरा जरूरत पड़ल पैसा के। अरे हाँ। किछु दिन का समय दिया मालिक। हमरा एखन के एखन पाइ चाही तऽ चाही बौआ। मालिक। हाँ। अरे एक महीना के तू ब्याज नहीं दी है, लेकिन हमर जे मूल पैसा है से वापस अरे कर। तऽ एखन कतऽ वापस से कर। दऽ सकै छी मालिक? एक महीना के तऽ कम से कम समय दिअ। ए एक करोड़ों के जमीन है, वो हाथ से जे खिसक जायत तऽ कहियो हाथ लागत? तैयो मालिक, तऽ हम कहाँ से आनि के दू? एलियै, आउ ने, देखियौ ने मालिक की कहै छथु, एनी आउ। छथिन। अरे कहबै की, घर वाला जे यहाँ के 10,000 रुपया हमरा कर्जा लेने हमरा से कहियो वापस करत? मालिक केहन बात कहै छथिन? अरे हिनका से पैसा लकवा आम ताम खरीद के लेलखिन, बिकेतै आम ताम तब ने हिनकर पैसा लौटेतै। ओ सब बात हमें जोड़े छी का, हमरा अखनी अर्जेंटी पैसा के पड़ गेल है, हमरा जमीन खरीदे के है, मालिक, पैसा के वापस करे। एक तो हमर ससुर के मन खराब या, देखबे हिनकर करै छी। दवाई बीरो में पैसा गेलै, एक तो ऊपर से ई बिजनेस कर लगली छोटा सा। ए छोड़ाल, की की कहै छौ तोरा? मालिक, हम सही बात कहै छी। देखै छियै हमर बाबू अपने बीमार तऽ पड़ल छै, अहाँ एकाएक कहै छियै पैसा दै लए, हम कहाँ से देब? हैया आम सबके बिजनेस खड़ा केलहुँ हन, इएह एक महीना के समय दिअ, आम सब बेच बिकिन के तऽ हम अहाँके ठीक रहल छियौ का? आँय, ठीक रहल छियौ हम दे। मालिक, आँय? मालिक एना किया करै छथिन? एना किया ठोठियलियै अहाँ? ओना के तोरा हम कहै छियौ जवान शुद्धि नहीं चाही, हमर जे मुई वाला पैसा वापस कर, अरे वापस तऽ कर। दऽ देब ने मालिक, हम कोनो पचा तऽ नहि लेब अहाँके, खा के तऽ हम कतौ भागि तऽ नहि जा पाए। आँय? देख चुना लाल, अगर हमर उ जमीन छूट गेल हाथ से तऽ फेर तू बुझैया। मालिक तऽ सब सही घर गाड़ी बात अपना नाम सब लिखवा लेबो। देखियौ मालिक, हाँ। गरीब आदमी के किया उजाड़े पर लागल छियै अहाँ? एक तऽ पहिले से हम सब मरल छी और मारे पे किया लागल छथिन ई? आँय? हमर जायज पैसा छै वापस करू, तब तक हम अंगना से नहीं उठब। दाय, कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल कहाँ है? से हम जा मेहमान, कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? साला से भैया। नीके रह दाय, नीके रह। गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू मेहमान। की बात के हल्ला गुल्ला भऽ भैया, रहल है? लेकिन तू अचानक? अरे एलियै हन बाहर से तऽ कहलियै पहिले बहिन से भेंट कऽ लै छी, तकर बाद घर पर जायब। बैसनो भैया। बैसा ना। बैस बबू। नहि कोन बात के हल्ला जल्दी का गुल्ला जल्दी का लेट होय हमरा। की कहै छै भैया, ई मालिक छथिन, हिनका से तोहर पाहुन 10,000 कर्ज लेलखिन आ वही कर्ज लऽ कऽ आमके बिजनेस खड़ा केलखिन, बाबूजीके दवाइ करेलखिन और वएह पैसा दुए दिन भऽ बाद अखन मांगे ला एलखिन हँ। कहे जहाँ से तहाँ से पैसा लो। अब तू कह भैया, अखन तऽ आम ताम खरीदबे केलिए हन, बेचबे भी किनबे तब ने पैसा होते, हमरा पास तऽ ने देबे हुनका। आ से अखन तुरंत मांग लेलखिन हँ, ठोटी पचर गेलै हिनका, धोखा तका आय कथी ठोटी पर, कथी पर ठोटी पर? आय हम अपन पाइ ने मांगि रहल छी का? यौ बस करू, जादे नहि बाजू, बुझलियै? अहाँके पाइ लेने तऽ पाइ ने लेब। आँय? दिया ना। के केकरो अगना में आके बेइज्जती करबै? दिया ना तऽ। बेइज्जती की खराब अहाँके लगैया, दिया ना पाइ। पाइ पाइ करै छी, कते रुपया भेल अहाँके? 10,000 रुपैआ, 10,000 रुपैआ। बस? हाँ। इहे ला हमरा बहिन बहिनो के अथी करै छी? ले पकड़ू। क्षमता होय के चाही कर्जा लिए वाला के। क्षमता होइके छै। जाउ, निकलू यहाँ से। निकलू यहाँ से, एना टेरी भऽ गेलै बाजऽ कर। जाउ ना, पैसा मिल गेल ना अहाँके। भैया बात तऽ करै। एक तू छह जे कि बाहर से आयल तऽ सीधा अपन बहिन से मिल आयल ह, कते माया हो तोरा अंदर। लेकिन पता है बड़की भौजाई, हम दूरा पर गेल रहिए कि भौजी हमरा पास एहन समस्या है, हमरा मदद करो किछु पैसा के। से भैया मदद की करते, यहाँ तक कि भैया से मिलहो नहीं देला, बड़का भैया से पानि तक ला नहीं पूछला और अंगना से भगा देला, 1 रुपया के मदद नहीं केला। अरे की करबी बहिन, ओकरा सबके रुपैआ के गर्मी भऽ गेलै हन, दुनू प्राणी के घमंडी भऽ गेलै हन। लेकिन हर भाई जे है ना खराब नहीं भऽ जाइ है, एकोटा भाई कम से कम सपूत होय, हर भाई कपूते नहीं भऽ जाए। अब अहें कहियो साला साहब, जा हम सब लाचार भऽ गेलहुँ, जे काम काज नहीं लागे, जे 2 रुपया के आमदनी नहीं है, ते ना ये ना करे जे जाइए। अरे अहाँ कैला घबराइ छी? अरे एगो सार अहाँके नहि मदद केलक ना, हम छी ना, जब तक हम जिंदा रहब तहाँ तब तक अहाँ सबके हम मदद करब, हेल्प करब। लिअ लिअ, किछु पैसा लिअ, अपन घर चलायब। आ, सुनलियै कि बाबूजी के तबियतो खराब है, तऽ ओकरो कनि इलाज पानी करा देबै, बढ़िया से दवाई बीरो सब करा लेकिन देबै। भैया सारा पैसा हमरे तू दऽ देब? हाँ। अरे की करबी बहिन, तू हमरा हाथ में राखी बांधै छ, राखी के लाज हम रखबो ना? आँय, तू हमर हे बहिन छी, हम तोर भाई छियो, तोरा नहि मदद करबै तऽ केकरा मदद करबै? भैया एहि दुनिया में अगर हमरा सन के गरीब बहिन के, हर गरीब बहिन के एहने भाई मिल जाए तो ओकरा कहियो नहीं दुख देबै बहिन के, कहियो नहीं। की करबी बहिन, हर बेटी के नैहरे पर आशा होइ छै आ नैहरा के लोक मदद नहि करतै तऽ फेर बेटी कतऽ जेतै? सही कहै छ। हम बाबूजी के कनि दवाइ करबै, चलो। हाँ, जा ला दे दवाई बारे करा दिए। देख लेलिए दर्शक बंधु, हर एक बेटी के नैहरा पर आशा होइ छै कि नैहरा में जायब तऽ हमरा मदद करत, किछु ने किछु हमरा मिलत। लेकिन नैहरा के लोक के अपमान नहि करे के चाही। अरे बेटी के नैहरा के लोक नहि मदद करतै तऽ फेर ओ बेटी कतऽ जेतै? आँय, ओकरा नैहरे पर आशा रहै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि कोइ भी इंसान अगर गरीब होय तऽ गरीबीके मजाक नहि उड़ाबैके चाही, ओकरा मदद करैके चाही। अगर मदद नहि कऽ सकै छियै गरीबके तऽ अहाँ ओकरा मजाको नहि उड़ा सकै छी। ताहि दुआरे हम जेना अपन भाय भऽ के अपना बहिनके फर्ज निभेलहुँ, तहिना अहूँ सब अपना बहिनके जरूर भाय भऽ के फर्ज निभायब।